हँसैया केना, हँसैया केना? हमरे कोख धरफड़ायल रही जनमै लए, आओर ककरो कोख नहि मिलल जनमै लए। जा जा जा, सुत कऽ जा। एकरा हम लादमे लादमे परेशान भए गेलहुँ हन। हर लादमे रही। जा, सुत कऽ जा, जा जा जा, हट, जा। तकैया केना, तकैया केना? एकरे हर्षमे तऽ नोरपन करैत रहू भरि दिना। घरे सारे मुइत बाइत कऽ राखि दै छै हन। मन से मारि एती। भक भक, तकैया केना धरफड़ा छै। आबै की सारे मुइत बाइत कऽ नाश कर देलक। नुरिया रही चकरे भरि दिना। हम सुत रह। अंगना में केना के बच्चा के मौगी छोड़ देलक हन। कौन चिचियाइत गई मैं, कते पकड़ैया बच्चा हमर गई। ई कतऽ गेल हन ई मौगी से नहि जे आइ आबैया तब एकरा हम बतबै छी। बच्चा के छोड़ देलक नीचा में चिचिया के। बाप हमर गई, ई कौन के कंठ सूखि गेल बच्चा के हमरा। आ आ आ बाबू मरे, ए ए ए ए बेटा, बच्चा की भेल? आ आ आ आ आ आइ मारबै हम जा हम गई मार गई। ओकर सबके बेटी लग कते काया जरल छै, हरदम एला एला लला लला करैत रहैया। छोड़ देतै से नहि, बेटिए तऽ छियै। कतऽ छियै यै? ढकरै केना छै? आबै छियै। आइये कतऽ गेल छलियै बच्चा के छोड़? बच्चा हमर के बपलहर कर हइये। कोन पहाड़ अहाँ तोड़ैत रहै छियै भरि दिन जे बच्चा हमर नीचा मे बपलहर काटे छलै हन? बच्चा के छोड़ कऽ चलि जाइ छी घर में अहाँ। हाँ ये दीदी, कहाँ कतौ गेल रहियै? हम तऽ अखने दूध पिया कऽ कने घरमे गेलियै हन, तब ई गेल केहिन तऽ कानैत हेतै। लिअ पकड़ू, बच्चा के दूध पियाओ पहिले भरि पेट। बच्चा हमर चिचिया एकदम सारे छलै। जाओ, पहिले भरि पेट बच्चा के दूध पियाओ। पिया दे हैया, जाइ छी, पिया दे। बाप रे, पता नहि मौगी के की फुराइए। अपने रहैया कतौ आ बच्चा रहैया कतौ। भरि गामक काज जेना एकरे लग रहै छै। कतबो कहै छियै कि बच्चाके छोड़ि कऽ कोनो काम काज नहि हेतै, बच्चा लग रहै ले, तऽ ई मौगी मानै नहि यऽ एक बेर हमर बात। देखियै कनि जनो के जा कऽ की करै छै, नहि करै छै। हयै, बच्चाके भरि पेट दूध पिया कऽ सुता देबै, हम आबै छी कनि देखने जन बन के बाहरसँ। ठीक छै। अखन छल हम बच्चा करे वाली, से ई जनमि गेलै धरफड़ा कऽ। कथी लए जनमल क्या ने गेलियै? एतबे उमरमे बच्चा भेल आ देह खराब भऽ गेल हमर पूरा। आ ई हमरा जे 8-8 दिन नहि नहा दैए, 8-8 दिन नहि नहा दैए। आ गाममे रहै छलहुँ तऽ कुमारिमे बन ठनि कऽ रहै छलहुँ हुरवाइल जकाँ। चलै जे छलियै तऽ छौड़ा आरके करेजामे बिजली गिर पड़ै छलै। आ ई तहियासँ भेलै 8-8 दिन नहायल नहि होइए। देह अगर महकै छै गै माय, गै माय, मरै छै कि मारिए दिअ एकरा। कथी लए जमन मर छै, दबा कऽ राखि दिअ एकरा हम। बा जो, नहि हम रखब तोरा। जो बा, भाग जो, जो जो। मन तऽ मारिए हम दिअ एकरा। देखी, महकै छै पूरा साड़ी। कहियो नहायल नहि होइए हमरा। लटपटायल रहू ओकरामे हर समय। हे जोड़ा ने, जाइ छी कनि लिपस्टिक लगा लेबै। ओना जो ने, नहि नहा लैए तऽ नहि नहा लिअ, कनि फरंगा लगा लै छी। आब सीट साफ तऽ करल नहि जाइ छै, एनो बिसरि गेलियै। देखी, लगा लै छी। कनिया यै, मैं आ गई, मैं आ गई। ओ तऽ रहै छै ने। ला। बाबू बाबू, देखा बजते बोले बाबू कहि बाबू। बाबू बाबू हमर की भेलौ सुनते तऽ हमरा कहते की करली छोड़ी के नहि करली हमरा झगड़े करबे ते घरमे गई बाबू मन तऽ करै छै की दबा दी गला से चुप कते कानै छै चुप ना चुप चुप चुप। अरे कथी लए कनैया बच्चा? कहाँ कुछो रे दीदी, दूध पीबै छलै हर से पीते रहै छी, ताहि दुआरे छोड़ा गेलै ताहि काम। बच्चा के भरि पेट के पिया कऽ अंगना में के लेने आउ। हे दीदी, एगो बात कहबा? कथी कहू? बेटी बेसी दुलारू नहि नीक होइ छै। आ ये बच्चा के एखन 6 महीना नहि भेल हन, अहाँ की चाहै छी हम 6 महीना में बच्चा के से सम्हारि के राखू? भरि पेट के बच्चा के पिया दियौ, अंगना में के लेने आउ, अंगना में जाइ छी तहन कोनो काम काज करब। हँ, ना गो बाबू, गो बाबू, मन होइ छै कि कतऽ के रखिया कतऽ के नहि। चुप ना बाबू, ए, हमरा तऽ देह जरैया, करै छै केना एलै दौड़ल। एकरा खातिर हमरा सरिया के निहाल नहि होइया, तेना तेना करै। ओ की करै छै? मन छै कि गद्दे ने दबा दिअ एकरा। भैया लिअ दीदी, हम कनि आबै छी। कतऽसँ आबै छियै? कपड़ा लऽ कऽ। अच्छा, जल्दी जाउ, जल्दी से ना आयब, जल्दी आयब। की भेल बुच्ची के? की भेल? की भेलै? अहाँ कनै छी के? कते काल रहि गेलै बाहर मे से ने जानि। जल्दी आउ, नहीं कहाँ रहि गेलियै? जल्दी से ना हाथ पैर धो आ बच्चा के पकड़ू। पता नहीं कहाँ रहि जाइ छी, जाइ छी बाहर में तऽ। भैया पकड़ो। लिअ पकड़ू आ बच्चा के ओरिया के रखब। कानब कनेबै ने। हम कनि बाजार तरफ से आबै छी, कनि सामान सब कनि लै के छै, आबै छी बाजार तरफ से। आ ध्यान रखबै बच्चा के, कानऽ नहि देबै आब बिल्कुले। दीदी, कनि हमरा लथी लेने। कथी लेबै? इडली पत्ता एगो नहि छै? अच्छा, लेने आब। करै छै ठंडो नहि आब, अपना निकाल निकाल लए लै छै, हमरा किछो आनि कऽ नहि दैया। हम अपने जैतियै बाजार से निकलतै, ई नहि छोड़ै छै ने हम बाजार जेबै। अपने तऽ चलि गेलै सहि सबरि कऽ, हमरा कहलकै सम्हारियह नीकसँ। भै कटनी बेटी, बियाह कर देलकै एतबे उमरमे हमरा। हम छी एखन बच्चा सम्हारे वाली, एतबे उमरमे हमरा बियाह कए देलकै आ एतबे उमरमे हमरा इहो भए गेलै, सेहो भेलै बेटिए। एकरा लादना लादना हम खियाल जाइ छी, मन तऽ होइ छै कि लोढ़ीसँ कलेजा तोड़ि दिअ कर। मन तऽ होइ छै कि मारी खाली कलेजा पर। अङ्गनामे कोइ छेबो नहि करला, कोइ देखबो नहि करतै, से मन होइ छै हमरा। कहतै तऽ कहबै हम की जानी की भए गेलै। भले सुत सुत, एहि लोढ़ी सकरा हम दै छियै कलेजा के तोड़ि दे, तोड़ि गेल। गई मैं, गई मैं, कथी करै छियै एकरा यार? के बच्चा के, बच्चा के गई राक्षसनी, गई राक्षसनी, बच्चा के मारै छै गई। हमे ला कनी हमे ला। ई तऽ बच्चा के मारे के पैकेज है हमरा। हम मारि देबै ला, हम हमरा मारि कथी कमी है घर में के बेटी नहीं चाहिए के? हम मारि, हमरा बेटी कथी नहीं कमी है चाही। घर में? हम मारि देबै, हमरा बेटी नहीं चाहिए, हमरा बेटा चाहिए। आय तू रुक, तू आय, तू कनी हाथ लगा देख। हाँ, हम तू मारि कनी देबै। देखे हाथ लगा। मारि नहि देबै तऽ तोरा हम की करबै? रुक। मारि नहि देबै तऽ की करबै? बाप रौ बाप, आइ जे हम कनको देरी भऽ जैतहुँ रहए तऽ आइ तऽ हमरा बच्चाके ई मारि कऽ धऽ दिते रहए भोगिया। गई में, गई में, गई, कोन उपाय हम करितहुँ गई? ई कोन कुल खानदानके यऽ से नहि जानि, कोन राक्षसनी हमरा घरमे आबि गेलन। हम तऽ कहू बड्ड नीक यऽ बच्चा हमर, लोह क्षेत्र होइ छलै ओ बाबू हमर हरदम। हम के बच्चा भूखे कानैया। गई मैं, गई मैं, गई, कनको लेट भऽ जैतहुँ रहए तऽ हमरा बच्चाके ई खून कऽ दिते रहए। गई मैं, गई मैं, गई, मारि दिते हमरा बाबूके गई। ओ तऽ नहि गेलै बिन देखल पुरवाली, तेँ ने हम चलि एलहुँ आधा रस्तासँ लौट कऽ, नहि तऽ आइ तऽ हम बाजारमे रहितहुँ, हमरा बाबूके तऽ ओ मारि पीट कऽ धऽ देने रहितहुँ। गई मैं, गई मैं, गई, बाबू हमर गई। आइ हमर बाबू हमरा हाथ नहि लगिते। गई मैं, गई मैं, गई, हमर बाबू नहि हाथ हमरा लगिते लग रहतै तऽ हम गई। अहिना मारि देबै। मारि देबै हम। तू मारि देबी? हम तोरा मारि देबै। बच्चा के छुना तोरा हम सपना कऽ देबो आइ। मारि देबै हम, हमरा देबी तऽ ओहि हमरा आबऽ मारि दही पहिले, मारि बच्चा के देबै। सपना कऽ देबो आबऽ हम। दही। आइ हमरा बच्चा के मारि देते, आ गई माय, गई माय, गई। एहन फूल सन के बाबू के हमरा ई बच्चा के लोढ़ी लऽ कऽ मारे छलौ गे। ओकरा आत्मा नहि सिहरलो करती। गई माय, गई माय, गई राक्षसनी कसाई ये केना कऽ मारिते रहे। जरला के घर में सब किछो नहि आबि रहल लोढ़ा लोग के किछु के मर के तखन ओहि बच्चा के मारे छलै। की भेलै ये? किया कानै छियै ये? कनी देखतुन तऽ ई बच्चा है के मारे वाला बच्चा छै से ई मौगी बच्चा के हमरा आइ मारे छलै हन। लोढ़ी लऽ कऽ मारे छलै हम बच्चा के, करे जा चूर चूर कऽ ई हमरा बच्चा के मारे वाला बच्चा छै। आइ ओकरा घर में नहीं रहऽ देबै। बच्चा के घर में नहीं रहऽ देबै करत। निकालि दियौ ओकरा घर से, भगा दियौ, निकालि दियौ। बच्चा के लोढ़ी लऽ कऽ मारे छलै नहि हन। तऽ बेटी बच्चा भऽ के गेलै तऽ बेटी सुन्दर कोनो छै। बच्चे भेजै छै अपने बेटी नहि हमरा चाही। बच्चा के कतऽ से एलियै सिखबै छी हमरा बियाह घर दिन से कऽ? बाहर जो, तू निकल जो घर से। हमरा भगा आइ बच्चा देखिन है। बजै जे चढ़ि ऊपर के डर होइए करत ये। डर छै, डर। आइ तऽ निकालबो घर से हम झूठ तोरा। पकड़ के घर से निकाल, भगा एकरा घर से। हमरा अंगना से चलि जेतै, पहिले चलि जा हमरा अंगना से। बच्चा तू भगेबी अंगना से, तोरा अंगना से, तोरा ही निकालबो अंगना से, रुक ना, भरि तोरा भरि खाली निकालबो। खेती ना घर में रह। तोरा तोरा तू भगेबी अंगना से, तू मारी के अंगना के, तू रुक, तू हमरा घर के मलकी नी, तोरा निकालबो हम घर से। झूठ पकड़ के एकरा भगा घर से। तोरा निकालबो जो। ई केना सिखबै छै? ई बच्चा मारे वाला छै। भरि भरि थाली के खेथिन आ घर में रहथिन। खेबै नहि तऽ की करबै? हाँ, खाइए ला मन कर। तोहर पुतोह नहि खाइ छौ की? हम मारि देबै, मारि देबै। एलै हन सिखबै लए। सिखबै ला एलियै हँ। बच्चा कौने छलै तऽ एलियै हन देखै ला बच्चा के। देखै लए। मारे राक्षसनी छियै, राक्षसनी ये हमरा, ई राक्षसनी आबि गेलै हम घर मारि में देबै। हमरा मारि बजै देता चढ़ि हूँ तऽ घर से पड़ि। झूठ पकड़ के भगा दे। बच्चा जाओ के अपना मारे बाप किछो ओतऽ। नहि पूरा ई। जाओ तोहर बाप ओतऽ। पुतोह नहि मारै छौ अरे की? मारि पुतोह देबै, नहि हम मारै। करबै। मारै। हमर पुतोह किया मारतै? बच्चा मारतै मारे तऽ वाला अथी करतै। एहन सिखल बच्चा बच्चा मारे वाला छै। बजैया हमरा केहन कुल ई। खानदान के छै बच्चा मारे हम वाला नहि छै। बुझै रहौं जे एहन ये। तऽ एहन बच्चा के केना ओकरा निकालि दिअ घर से, खाय लए नहि दिअ ओकरा। घर में बैस कऽ खाली भरि भरि थारी खेतो आ घर में रहतो रे। बच्चा के, एहन सुंदर बच्चा के केना मारैया? हमरा जमीन आसमान बाबू सूझैया हमरा की केना कऽ मारैया दिते बच्चा रहे। के? एतबियो आइ लेट भऽ जेतौ बच्चा छन के भरि बुझियौ हुनका बिन देखल पुरवाली नहि गेलै तैं बाजार से चलि एलियै बताउ लौट तऽ कऽ केना रास्तामे बच्चा से। के मारे मारे वाला बच्चा है? आँय, बच्चा के सम्हारि के नहि रखैया, केना मारैया बच्चा के? आइ आब ओकरा हाथ नहि लगबऽ देबै, आब ओकरा छुओ रहऽ नहि देबै दिअ घरमे। एकरा, नहि घर से छुओ भगा नहि देबै दिअ ओकरा। एकरा एहि बच्चा के। आ नहि तऽ लाउ, हमही लऽ जाइ छी, हमही अपन बच्चा के राख आ एकर आ बाप ओकरा भगा दिअ घर से। आबै छै छोटका तखन ओकरा बतबै। आबऽ दियौ ओकरा बापके तऽ कहबै जे ओकरा घर से भगा दे। आ बच्चाके दऽ तऽ केहन तकैया, केना बच्चाके मारैया। मायो नहि होइ छै केहन करती कुल मायो नहि खानदान भेलै के है, केहन कुल खानदान के है? एहन सुन्दर बच्चाके केना मारैया देखता। हँ, एकरा माया कनिको दरेग नहि लगै छै मारै एहि बच्चाके। मार के कनिया, बच्चाके नहि देब, हम जाइ छी। बच्चाके नहि, सम्हारि कऽ आब राखू। देबै, देबै ओरिया कऽ बच्चा। ठीके मुखिया मारि देतै बच्चाके। नहि देबै। बच्चाके मारि सम्हारि कऽ राखू बच्चाके, ओरिया कऽ। हम जाइ छी। आइ बाबू के मारि दितौ गे। कनको लेट आइ भऽ जेतौ रे तऽ बाबू के हमरा मारि दितै आइ। गई मैं, गई मैं, मारि देतौ बच्चा। की भेलै ये? की भेलै बुच्ची के? मोन खराब छै ये? पहिले ओहि राक्षसनी के घर से निकाल के भगाओ, पहिले भगाओ ओहि राक्षसनी के घर से। आइ के घर में नहीं हम रहऽ देबै। की भेलै? पहिले किछो भगाओ कहबै ओकरा तब ने। की भेलै? भरि दिन बच्चा के हम राखै छी, ओ खाली एगो दूध पियाबैया, तेल मालिश हम करै छी, सब चीज हम करै छी बच्चा के, तखन ओहि बच्चा के मोगिया हमरा बच्चा के लोरी लऽ के चूरि कऽ मारै छलै हन। लोढ़ी लऽ कऽ मारै ओकरा छलै? भगाओ घर से आइ। कतऽ छियै ये? कथी भेलै? भौजी, की कहै छै? कथी कहै छी? हमरा नहि चाही बेटी, हमरा बेटा चाही। देख लियौ। बेटा छै तोरा? बेटी नहि चाही? बेटी तू ही कमा, तू ही कमा। हे रुकू, रुकू, रुकू। नहि, नहि, छोड़ू ना। नहि, नहि, रुकू ने, पहिले बात हमर सुनू ने, हमर बातो तऽ अहाँ सुनू। रुकू ने, भगेबे तऽ का करबै? रुकू ने, पहिले गान पहिले सुनू, सुन। अरे बाप रे बाप! तूहू तऽ केकरो बेटिए छही। अगे हमरा कोन चीजके कमी यऽ जे तोरा बेटी नहि चाही? एगो बात हमरा पहिले बता, तूहू तऽ बेटिए छही, हमहूँ तऽ बेटिए छियै। तोरो माय आ हमरो माय जे मारि दैत रहै तोरा हमरा, तऽ आइ तू हम रहितही? तू हम तऽ बेटिए छियै। तू अपना कोखिसँ जनम देलियै बेटीके, तऽ तू केना मारै छियै बेटीके? कोनो बेजाय कहै छै लोक जे मौगीके दुश्मन मौगिए छै? लोक बेजाय नहि कहै छै। लोग मौगीके ममताके देवी कहै छै कि मौगी सब जे छै ममताके देवी हो। तोरा देख कऽ तो राक्षसनियो बुझाइए हमरा डरा जेतै, जे ओकरो शरम आ राक्षसनियोके शरम आबि जेतै तोरा देख कऽ। तेहन तू काम केले हन से आइ। अरे बाप रे बाप, मोन तऽ हम कुट्टी कुट्टी काटि देलकै। कह गलती छौ तोहर कि नहि छौ? गलत केली कि नहि केली तू बच्चा संगे? दीदी हमरा माफ कर देती, गलती भए गेलै। अच्छा। दीदी हमरा माफ कर देती, हमरा गलती भए गेलै, हम एहन गलती नहि करबै आब, नहि आब कहियो नहि एना करबै। उठ, आब आँखि खुलि गेलौ ने। हम नहि मारबै आब कहियो। केना हम विश्वास करियौ कि तू नहि मारबही एकरा? नहि मारबै हम, कहियो नहि मारबै आब। अपना बाप और भाय लगा के या तब हम विश्वास करबो कि तोरा नहि मारबही। हम बाप क्रिया कहै छी, हम नहि मारबै कहियो दीदी, नहि मारबै हम कहियो। ले बच्चा के ले, आब छाती से लगा के राख, एकरा ममता दही आब माँ वाला। आब हमरा बच्चा के कहियो हाथ नहि लगा, फिर से राख ओरिया के बच्चा के। नहि मारबै। नमस्ते हे माँ बहन, अहाँ सब हमर वीडियो देखल करू ए वी डी मैथिली पे। दर्शक बंधु, अहाँ सबके हमर प्रणाम। अहाँ सब हमर वीडियो देखू, अगर अच्छा लागैया तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू और घंटी के दबेनाइ नहि भूलब अहाँ सब। धन्यवाद।